विश्व के सबसे बड़का वेब सर्च कंपनी अछि गूगल। गूगल संकट में रहल चर्चा परिचर्चा शुरू भ चुकल अछि, मुदा तत्काल ई संकट में नहीं अछि। गूगल के टक्कर दैत स्थापना भेल किछु कंपनी के कारण निकट भविष्य में संकट के सृजना अवश्य भ सकैत अछि। अखने अन्य वेब सर्च इंजिन कंपनी संग गूगल के कड़ा प्रतिस्पर्धा के सामना करऽ पड़ि रहल अछि। सबसँ बड़का प्रतिस्पर्धी AI company open AI chat GPT अछि। चैट जीपीटी हाले में artificial intelligence AI web search engine launch केलक अछि। गूगल के माउ कंपनी अल्फाबेट के सबसँ बेसी आमदनी गूगल सर्च इंजिन से होइत अछि। गूगल विज्ञापन मार्फत बड़का आमदनी करैत आबि रहल अछि। ओहिके बाद अल्फाबेट के आमदनी यूट्यूब से होइत अछि, मुदा गूगल सर्च इंजिन के आमदनी आब बटायत। एआई पहिने गूगल के लेल समस्या सृजना क चुकल अछि। आब चैट जीपीटी के वेब सर्च इंजिन आबि कऽ गूगल के थप संकट में पहुंचौलक अछि। गूगल के माउ कंपनी अल्फाबेट के मार्केट कैप 2.12 ट्रिलियन डॉलर अछि। गूगल के शुरुआत सन 1998 सितंबर में भेल छल, अर्थात ई कंपनी लगभग 26 वर्ष पुरान अछि। ओपन एआई के मार्केट कैप 157 अरब डॉलर अछि। एना देखलाक बाद गूगल के माउ कंपनी अल्फाबेट के मार्केट कैप ओपन एआई से 10 गुणा बेसी अछि। दोसर दिस ओपन एआई के स्थापना सन 2015 में भेल छल, अर्थात ई कंपनी करीब 9 वर्ष मात्रे पुरान अछि। यद्यपि open AI generative AI chatbot के रूप में चैट जीपीटी के नवंबर 2022 में लॉन्च केने छल। चैट जीपीटी आब आधिकारिक रूप में एकटा artificial intelligence web search engine अछि। एहिसँ आबयवला समय में गूगल के व्यवसाय में निश्चित रूप में धक्का पहुंचाओत।